लगैए जेना बोरा बोरा उठेलियै असगर से पेट में ब्याह उखड़ गेल। जा जा जा, कथी भऽ गेलै सासू माँ? कभी हाँ। हमने बचब यही यही अपने बचब यही गई गई भऽ गेलै रामा टोला चालू। दीदी हाँ है नि सुनू ना, इनी सुनू ना, देखो ना बुढ़िया मर रहले हन। ए, बुढ़िया है नाटक निकल हमरा सामने में जाता तो एते मात्र देखियो त ई होइत हम 10 किलो के बोझा उठा लै छै, 5 किलो उठेने छै बुढ़िया से। नीचा चल। पागल भऽ गेल छी जहिया से हमर बियाह भेलै हन ई घर में। डेली डेली के रामा खटोरा सुनत सुनत न चैन से खाए दै छै, नहि सुते दै छै। की बात? कन्या हाँ हंसी बोरा उठलियै से पेट में दर्द दिया। मरने न गेलै? मर किया नहि गेलो? से मर जतियै रह ना। मरने न गेलै गे? कन्या सास छी अहाँ सबके। हमर सास? तुम्हारे हमर सास? हमरा सास के माय छै तू, हमरा सास के माय छै तू, हमरा सास के माय छै गे, हमरा सास के माय छै तो। आ दीदी बाज ना, बाज ना। सुनू ना, एना में काम नहीं चले वाला छै। फांसी लगा के कुट्टी कुट्टी काट दियो बुढ़िया के, अपने सुधर जेतै। हमर सास है कि दनी मंदर दर लाइट मार के फेंक दियो, लाइट मार के फेंक दियो। दही नीक जकाँ हमरा तऽ नींद में बौआ आ रहल छियै। की कहू दीदी, सुतल छली हम। ला ने झाड़ दिए नीक जकाँ। हाँ रे, ला ने। आइगे पेट में दर्द हुआ लगल, खाए के बेर सबूर नहीं रहै छौ, एते एते जे ठूसै छै ई। आइगे बुढ़िया कनिया राते में खाइला दे खा लिया दीदी। देबो नहीं। पकड़ो डंडा। है, डंटा से की होतै एकरा? डंडा से पेट टूटतै ना बढ़िया से। एकरा चाही लाठी। है दीदी, मतलब डंडा से बेसी चोट लागत किया ना? हाँ। डंटा से किछु नहि होतै। ये तो नहीं करै छै। हमरे आर के देह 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 में बैठा गेलियै अहाँ। जखनी तखनी रदना पसर मर जा, मर जा, मर जा। गलत, जखनी तखनी रदना। एकरा नाक में गरम गरम रोटी दियो, मकई के सरसों के साग, त एकरा नीक लगतै। एकरा की करू नी करू, मन तऽ एकरा अध्याये खत्म कर दियौ। सुनू ना, सुत्ता में देरी के हम दीदी सुती ने कथी कहै छी? गोर लगै छै। एना नहि। मार दिया ना, किया अहाँ नाटक करै छी? पकड़ के चीर दिया ना, नका के केस के चीर दिया ना बढ़िया से। काज करू ने, कथी कहै छै, एकरा आग लेके दिए पर झरका दियो ना, बाते खत्म भऽ जेतै। तू अपना हाथे करवाई ना तऽ शुभ शुभ हो अपना जेतै, हाथे। कियाकि तू अपन के बह छै। हाँ। बुझलै? एकरा में दे रुकू ना दिए। नहि ना मन है हमर। आधा लीटर पेट्रोल आइए हम खरीद के धरे छी, खोले के साड़ी। कनिया कथी कनिया? बोल बोल कर पूछ कनिया, पूछ देबा बढ़िया से हम। ये होता की करबै छी? चौसी बुढ़िया। की करबै गे? जी के की करबै? हाँ? कि मुआ लोड़ दै छै के मुड़िया हमरा सामने बा, पीत लहरै छै। मन तऽ होइए टांग धो के एकरा, टांग धो के एकरा, आन, नखो के ना चीर दी। ढाउर हो गे। पगला के धो देले। जहिया से घर में अली हन तहिया से एकरा खाली नीक जगह तेल लगा के ससा, तेल लगा के ससा उठ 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 गालियो हन लेसना छै कर चप्पल लेके भाई, चप्पल के सुन देबो हम। एकर कहानी हम खत्म कऽ दै छी। आ कपार के फोड़ दे, फोड़ दे, कपार के फोड़ दै छै, खून निकलतै। ओना नहीं ना होतै, ओना नहीं होतै। केना हेतै? एना कऽ के एना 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 दे तब झटका के पोखरी में फेंक देबै, पतो नहीं चलतै, पतो नहीं चलतै केकरो। है दीदी का साड़ी निकालू त, निकालू साड़ी, हमरा से बर्दाश्त नहीं, साड़ी निकालू। है दीदी का साड़ी पकड़, अब बुढ़िया उठ उठ। एकर अध्याय खत्म कर। एकरा आइए हम कहानी खत्म कर। उठ रे न न ला मुझे। नहीं। पकड़ पकड़, एना नहीं होतो, एना नहीं। नहीं छोड़। एकर घेर घेर तऽ धके। जते जल्दी कर जल्दी कर नहीं कनिया कि माय के माची सरे जाबै छै आ तोहर अध्याय खत्म भऽ जात स्वाहा स्वाहा की राम नाम सत्य हो जते दीदी आए चल जे हमरा कहै छै स्वाहा राम नाम सत्य बोल बुढ़िया बोल स्वाहा लोग झाड़ दे हाय पागल छी हाय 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 आगे झाड़ दे जरा दे जरा दे जरा दिया ना बाप रे बाप हाय केहन चल अकरा के बजावे गेल छलै ई जाने के के बजावे गेल छलैया बाप रे बाप हाय पुतोह छी कि पुतोह के नाम पर कलंक छी हाय साउस से हमर हिनका को नाम लिया तब रुक जा एना अहाँ दम दमा के दुनू बेटा के बची ए दंड लगा के बजे दान धंधा बेटा के ए एते मोड़ै छी एते मोड़ै छी एते मोड़ै छी मोड़ै छी नहीं छी ई आर नहीं मोड़े वाला बाप रे बाप ए, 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 हमरा माय के गए एते दिन से हमरा लुखिया काकी कहै छलै टोल के लोक सब कहै छै से हम विश्वास नहि करै छलै तोरा आरके देखियौ जा हाय हमरा के मारै छी तोरा क्या मारियौ तोरा तोरा क्या मारियौ बुढ़िया के दाग में झटके के तबे आइ तो हम के आइ हम सब देख के लुखिया काकी ले देख हम बाप रे बाप हल्ला सुनिया दौड़िया देखली एकरा आग रहै लगै रे हाँ हाय केहन छी खानदान नी भैया हाँ देख कर तू हाँ, हाँ। ए दुनू मौगी के घर में देख की सब खेलक चुप ने उठ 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 चुप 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 उठ रे दुनू बेर कर गई एक रोटी तोरा शरम नहीं होलो हमरा माय के तू गई अकला पेट से हम जन्म लेने छी ई एकर तऽ सतबा साउथ हेतै साउथ हेतै ताहि दुआरे एना करै छै गे तोहर तऽ चुप, चुप। अपन साउथ छौ गे अपन साउथ तोरा देख के शरम हेबाक चाही बुझै छियौ ई हमर भौजी जे छौ ने तोरा कान फूकि फूकि के तोरा सबटा भरि देलकौ बुझि गेली बुढ़िया खिलाफ बच्चा छी मोगी जे कान फुसै छै। बौआ बुढ़िया टाइम पे चल नीक हमरा जहर दऽ के मुंह मार तक दे देती देलक। जे रोज रोज के नच डरामा घर में खत्म भऽ हाय की पूछै नहि छी रे अहाँ के जहर दे के मार अहाँ के दुनू हाय ओकर बाप के फोन कर दो ई सतवा हाँ हाँ मौगी हैया बहुत गलत फोन करै छियै रोक तू नहीं रहबे घर में तू ही कल अगर भैया के रखते तो दुनू के रखते निकाल, दुनू के घर से निकाल। हमरा माय दुनू के में से साथ कोई नहीं रहते। एतेक बड़का तू अन्याय करऽ जा रहल छला हमरा माय के झड़का के तू मारि देता है हैं? ने काकी ओकर बाप आर के फोन कर न करो भैया फोन करो आग लगल के तनका बड़का बात है हाँ? नहीं बाबू छोड़ दे काकी अहाँ पर हम विश्वास हेलो। नहि करै छलहुँ हँ। बुझि गेलियै हेलो। लाब के छियै तो तोर ससुराल हाँ, हाँ, से हेलो हाँ हेलो हाँ हाँ बाबू प्रणाम हाँ खूब खुश रह की हाल चाल कनि अब अब सुन ने कतऽ छियै अपने हम तऽ अपने ओहिठाम आबि रहल छी हाँ कनि आओ कनि बड़का भौजी के तबियत खराब भऽ गेल छै तबियत खराब भऽ हाँ गेल? हाँ बहुत जोर केना तबियत खराब भऽ गेल आओ ओते सबटा देखिए लेबै कनि अच्छा, जल्दी आओ अस्पताल लऽ जाय पड़तै कनि जल्दी आओ ठीक ठीक छै हाँ हला राख तू तू नहीं रहली कतऽ जेबै हम तू अपना जतऽ जो हम तोरा नहीं बियाह भेलै घर में हम जब दोसर ठाम हम नहि तोरा जाय छी दुनू भाई के हम कहैत रही हेलो हाँ हाँ कनि आओ कनि अहाँ बेटी के तबियत खराब भऽ गेल नहीं नहीं रुक करा दी करा दी फोन करा दी नहीं नहीं हाँ, नहीं अपना किछो, घर आओ। के आ, ई दुनू घर में रहते तो हम तोरा लगा चलि जेबो एतऽ से नहीं बाबू हमरा नहीं, संगे नहीं, कतौ नहीं इएह सब दुनू घर में रहै। बेटा हमरा बाबू गोर लगै जिंदगी छी। में अब की छै अहाँ बेटी अपन बेटी के करतूत देखियौ हाँ, एहे संस्कार छै देखियौ। देले बेटी के हे, जे ई सास देखियौ माय के आग लगा के हमरा माय के आगि लगा के मारी चला के बेटी हमर बेटी हाँ उ तऽ हम चलली सुकुर से नहि तऽ आइ तऽ जर के राख हो जेतै गे गे इएह संस्कार देने छियौ तोरा हम इएह देने छियौ ई के छै के छै गे हे हम की पूछै छियौ ई के छै सास लगतै सास लगतै केहन सास केहन सास सासोमे दू तरहके सास होइ छै गे जहिया तोहर बियाहके लेल हम आयल छलहुँ एहिठाम गप करऽके लेल तऽ हमरा तऽ ओहि दिन ई बुझेबे नहि केलक कनिको कनिको नहि बुझायल जे तोहर सतबा सास छौ आँय? तोरा नहीं बुझल हो, लेकिन हमरा बढ़िया जकाँ बुझा की बुझाइ छौ की बुझाइ छौ तोरा सतवा सास सतबे होइ छै सतबा सास सतबे होइ छै तऽ आइसँ तू हमरा लेल सतबा बेटी भऽ गेला हम मारबौ बुझलही तऽ हमरा हमरा देखै ला लिए अभिया तू हमर मरल मुँह नहि देखिया आइसँ तोरासँ हम सब सम्बन्ध तोड़ि रहल छियौ मरि गेला हमरा लेल तू मरि गेला। पुछियो बाबूजी, हम अपना एहिठाम रखबै, हम अपना एहिठाम रखबै। अपना माय के लेल हम दुनू भाई जिंदा छियै बाबूजी, अहाँ किया कष्ट उठाब? अरे तहन एकटा लऽ जाओ, तकरा हम नहि रखबै। नहीं बाबू, नहीं नहीं, हमरा नहीं चाहिए, हमरा माय के सुनू। मारत ओकरा हम नहीं रखबै। सुनू, जेना एकरा जरेलकै ने, हाँ। अहाँ जरा दियौ, एकरा जरा के मारि दियौ। सुनू मेहमान, हम कहै छी ना, अपन माय छौ मर्दबा कि तीस मारै छौ रे? अपन माय रे पर अपन अपन माय माय तऽ से बेसी फुलबरिया चलि गेलौ। अपन माय से बेसी जकर प्यार अपन केने हम माय छी। एकेटा कहै छी, ई हमर बेटी नहि भऽ सकैया। फेर हम हिनका लऽ कऽ जा रहल छी, हम हिनका सबसँ पहिले इलाज बात नहीं, नहीं। करेबै। नहीं समझे। सुनू, ये कौन बात बाज रहल छथिन? नहीं सुनू, अहाँ न- एहि घर में रहब, एहि घर में रहब। बात नहीं। आँय? अगर हमरा पुतोह के यह खुशी मिलते हमरा मरले पर, तो अपना दुआर पर हम मर अरे जाए। हमर समधिनी जरूर दुआर छी, पर नहीं जेबे ना। हमर समधिनी जरूर छी, लेकिन अहाँके हम बहिन जकाँ मानै छी। हाँ? बाबूजी। एकरा दू गो बेटा रहतै, वहाँ ना जाति इलाज बारी कराबे, हाँ? की करबै? अरे हमर बेटा के रहे यदि अपना माय के ओकर करियर नहीं जरेतै। नहीं समझे, हमरा बाबूजी। बेटा के कलंक भर दिन बेचारी के अहाँके हाथ में बेटी। काम रहे एकर। ई नवकी कनिया हमरा कनिया के ओकरो कान भरि भरि पूरा फूकि देलकै, धैन के टोल के हमर लुखिया काकी अरे जे हमरा बौआ, सबके तोहर मारा तऽ तोहर तऽ अपन सास छौ ने गे, अपन सास छौ खो ने, डोले मुँह बो। तोहर तऽ अपन सास छौ ने। छह महीना एकरा लेल सतबा बुझाइ छै, तोरा लेल तऽ अपन सास छौ। तू केना बदलि गेलह बौआ, तू केना बदलि गेलह? आँय? बाबूजी, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल है, जाने अनजाने में दीदी के बात सुन के भी सब कह देलिए। जाना जाना में आगे लगा देबै, बाप रे बाप। आइ गे, चल। हमरा किया एतऽ से फोन गेला? तो साउस के छै एना झरका देलिया? देखियौ, इएह संस्कार तोहर? नहीं बाबू। समय की कहै छी, की कहै छी हम? बिना समझी कहलियै तऽ रखनी जाय दुनू गोतनी के बेचारी के नन अथी अंगना में चित। हम बुझै छलै एकर रूप आँय? सुंदर है तऽ काजो एकर सुंदर हैत। एकरा एते बढ़िया से संस्कार देलहुँ, लेकिन सबटा संस्कार ई सब धो कऽ पी गेल। नहीं बाबू, बाबू गलती भऽ गेल हमरा। सबटा नाक कटा देलक। समाज में जे लोग सुनते तऽ की कहते? देखियौ हमरा माय के की दशा केलकै। बाप रे बाप, ई की छै से कह, ई अन्याय भेलै के नहि? आइ समय पर ई लुखिया पूरा अपना काकी देवते मिथिलांचल में तऽ अन्याय हमर छै कि माय नहि सब? झरकि के मरि लोग गेल। जे देखते तऽ की कहते जे घंटीलाल के बेटी? अगर ई एहिठाम भऽ रहल छै तऽ ई देखा देखी तऽ कनिकबो सास पुतोह में झगड़ा हेतै तऽ इएह ने करतै, इएह ने समाज में लोग करतै। आँय? हम नहि रहब एहिठाम। ओ तऽ धन कमा जाउ, टोला पड़ोसी रहे सब बचा दे, टोला पड़ोसी रहे तऽ कहू, हमरा लेल ई नहि कोइ अछि। भौजी, हम एकरा बेटीसँ, हँ, हम एकरा आगि पानि रिश्ता सबसँ हम त्याग कऽ रहल छी एकरासँ। हँ, अहाँ सबके हेत राखल। देखा बाबू, बाबू हमरा से गलती भऽ गेल बाबू। दुनू बहिन, दुनू बहिन टांग पकड़, प्यार पकड़, जे हमरा से गलती भऽ गेल, आइ के बाद नहि हेतै। भौजी, अहाँके तऽ अपन माय अखने समान टाइम से मानलहुँ। दीदी माफी मांग लिया। कहियो हम सतबा भौजी अहाँके हम नहि मानलहुँ, अपन भौजी मानलहुँ आ माय से बेसी बढ़ि के दर्जा अहाँके हम टोल देलहुँ। पड़ोस के मौगी सब कहे कि सातवा साल छौ, तोरा से चोरा चोरा के छोटका के छोटकी के घर भरे छौ, ताहि दुआरे हम सोचलियै कि हमर माय कहियो ने अहाँ सबसे चोरा के आ हमरा दुनू प्राणी के किछु देलकै। अरे जै दिन से हम बियाह कऽ के एलियै हम तैयो बेटा के पैदा नहीं करे छलियै। एहि बेटा पर हम व्यास गाड़ि के रहऽ चाहै छलियै, लेकिन लेकिन हम अपना घर वाला के जिद पर एहि बेटा के पैदा केली। हमर घर वाला कहलक अगर ओ सब नहीं देखतो तो तोहर अपन बच्चा रहतो तो देखतो तो, लेकिन कहियो ई नहीं सोचलियै कि जे हमर ई अपन छी और ई सतबा छी। अपना के भले हम कुछ दिए नहीं दिए, लेकिन एकरा नहीं फील हुए दिए कि जे हम सच में छी। जब बेटी के नाम पर कलंक छी जो अहाँ। प्यार पकड़, प्यार पकड़ दुनू। कोई बात नहीं, माफ कऽ दिअ हमरा। अरे बाल बच्चा गलती करे छै तऽ हमेशा माय बाप माफ कर दे छै, बाल बच्चा जाय माय। फेंक दे छै। हमरा मारू, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल, मार दे, गले दबा दिअ हमर, दबा। तोरा सबके मारि तऽ तभिए लागि गेल जब समझ में आबि गेल बात। हम कखनो ई नहि समझलियै कि दुनू हमर पुतहु छी, हम तऽ बेटी जकाँ दुनू के मानै हम छलियै। केहन कुलक्षणी पुतहु छियै जे अपन साउस के कखनियो नहि इज्जत करली हम। अगर तोरा दुनू के दुख छौ हमरा रहना से तऽ कहि दे, हम चलि जायब कतहु। नहि माय, एहन हम अहाँके कतहु नहि जाय देबै, कतहु नहि। हमर हमरा से गलती भेलै। जो अहाँके हम अपन सास मानने रही तऽ अहूँ हमरा पुतोह मानिते छलियै पहिने। आइ से हमर माय छियै। हाँ, हमरा जाय दियौ, भैंसी दुहाबे के लेट हो गेल।